सब गोटा के नमस्कार, जय मिथिला। अहाँ जे नीचा में बैनर पोस्टर देख रहल छी और ऊपर में देख रहल छी, हम सब आवश्यक कार्यालय में छी, हम सब परिचय प्राप्त करबो कर, लेकिन एज ए डीएम साहब और मधुबनी सीट के जे निर्देश छै, रातिो में हम सब जे छै 1:30 बजे राति में डीएम साहब के वीडियो डाललहुँ हँ। काल्हि खना मधुबनी के विधानसभा के 10 गो सीट पर छै, संगे संग पूरा बिहार के यदि बात करबै तऽ 122 गो सीट पर अहाँके जे छै से काल्हि खना सेकेंड फेज के मतदान छै। प्रचार प्रसार थमि गेल छै, लेकिन सब गोटा के सब मतदाता मालिक से आग्रह आ मिथिला के माटी के लेल, मिथिला के संकल्प के लेल सब गोटा के नोत हकार दै छी जे काल्हि खना 7 बजे भोर से जे नामांकन हेतै, जमि के वोट करियौ। स्वीप मधुबनी करबाक छै। जे जेना लोकसभा इलेक्शन हमसब कैंपेन केलहुँ, हर वीडियो में कहलहुँ आ से परिणाम भेलै, जमि के वोटिंग करबै लोकसभा लेकर विधानसभा में तमाम 10 गो सीट पर विधानसभा के काल्हि खना चुनाव छै मधुबनी जिला के आ पूरा यदि बिहार के बात करू तऽ 122 गो में तमाम 20 गो जिला में। तऽ इएह में अपील के दरमियान हमसब एलहुँ भाजपा कार्यालय मधेपुर में। एहिठाम हमरा संगे छै से अहाँके भाजपा नेता ज्योति झा जी छथि। पहिने हिनका से छै से सर अहाँके मिथिला समाचार में स्वागत यऽ। अहाँके बहुत बहुत धन्यवाद। हम अहाँके मिथिला समाचारके माध्यमसँ हम अपन तमाम फुलपरास विधानसभाके मतदाता मालिकसँ विनम्र निवेदन करै छियनि, प्रार्थना करै छियनि कि देश हित, राष्ट्र हित, बिहार हित और अपन विधानसभा क्षेत्र हित के वास्ते मतदान करू। एनडीए के जे से प्रत्याशी श्रीमती शीला मंडल जी छथि, उनका पक्ष में मतदान करू और निश्चित रूप से हम वादा करै छी जे क्षेत्र में विकास है। धन्यवाद, प्रणाम। और अहाँके बॉर्डर पर छियै अहाँ, फुलपरास के नाम कहलियै आ झंझारपुरो के लेल कहब, झंझारपुर के लोगों के लेल, मतदाता के लोगों के लेल। झंझारपुर मतदाता मालिक से हम निवेदन करबनि कि अहाँके जे भाजपाके एनडीए समर्थित प्रत्याशी आदरणीय नीतीश मिश्रा जी छथि, ओ एकटा गणमान्य नीक लीडर छथि। देश हित, राष्ट्र हित, झंझारपुर हित वास्ते अहाँ निश्चित रूपसँ कमल फूल छाप पर बटन दबा के नीतीश मिश्रा जी के विजय बनाबैके काज करू। धन्यवाद। धन्यवाद सर, मिथिला समाचार समाज के बहुत बहुत धन्यवाद। तऽ सबगोटा के फेर से पुनः कहै छी जे छै से जे अपील केलथि हँ, अपील के ध्यान देबै आ संगे संगे पुनः काल्हि खना सेकेंड फेज के प्रचार प्रसार बंद भऽ गेल यऽ। अपील के दौर लगातार चलि रहल छै, राति से हम चला रहल छी। डीएम साहब से लऽ के तमाम अहाँके देश के तमाम नेता आ सबगोटा के काल्हि खना जे छै से जलपान बादो में हेतै, पहिने मतदान जरूर करू अपन जिला के लेल, अपन माटी के लेल, अपन भविष्य के लेल। अहाँके सिम्बॉल सबके ईवीएम छै, केना छै, टोटल अहाँके फेसबुक पर वगैरह पर उपलब्ध छै, डेमो छै, फील्ड में अवेलेबल छै। सब गोटा के पुनः रिक्वेस्ट यऽ जे सब गोटा के अपन क्षेत्र के लेल, अपन मतदाता मालिक के केतनो कष्ट हुए, कनि दूरो हुए दूर अहाँके मतदान केंद्र, तऽ सुविधा उपलब्ध छै हर जगह, हर पोलिंग बूथ पर। अहाँके मोबाइल लए कऽ सेहो 100 मीटर के दरमियान लऽ सकै छी। प्लस अहाँके पासपोर्ट साइज जे फोटो रहत ईवीएम में कैंडिडेट के, हुनकर पासपोर्ट साइज कलर में फोटो रहत, 100 मीटर तक मोबाइल लए जा सकै छी आ तमाम सुविधा अहाँके उपलब्ध छै। तमाम आदर्श केंद्र सबके सेहो कार्यक्रम से विजुअल भेजब। सब गोटा के धन्यवाद। सेकंड चरण के मतदान के लेल सब गोटा के पुनः पुनः नोत हकार दै छी आ मिथिला के लेल, मट्टी के लेल अपन वोट जरूर करबै। धन्यवाद सब गोटा के। जय मिथिला।